आ रोज तऽ हिये बैठे छियै, अभी तक नहि लगे। की भेलन से कहत न, बैस रहले तऽ आबि की कऽ। भेलन? हाँ? जा। नहि बनेलियै है खेनाइ, जाउ सुति रहू भूखले। तऽ तखन से बुढ़वा जे 10 मिनट से बैठल है, टा टा कऽ रहल है, टा टा। तऽ कहीं नहि भेल। कतऽ से हम देबनि बना कऽ खाइ लेल से कहत न। एक भोरे कहलियनि बेटाके जे घरमे किछु तरकारी नहि छै, नहि दालि छै, नहि कनि नीमक छै। हाँ, कुछो नहि है। किछो नहि छै। आ से देखी किया छै तऽ निकम्मा बेटा उम्हर से उम्हर केने रहै छै। सलाई है, लगा दियो घर में आइ। लगा देथुन न, लगा लगे। देथुन आइ। खाली आगि लगे वाला गप कर। हमही सब जे तऽ नहि छियै ने। तरकारी सब्जी छलै तऽ छुछो बना देतियै। छुछो की बना देबहन? छुछे भात खेथिन? बना देबहन? बुढ़वा से मारो भात खा ले। बुढ़वा मारो भात के बुढ़वा किया नहि कहियो ने कि हमरा नहि धस। हमरा नहि बिना धसै साग छथिन सब्जी खेनाइ। के। हाँ, हमरा नहि धसैयो। हाँ, देखू। एको बेरी बेटा कहै छथिन काम काज करै लए से तऽ कहत, खाय लेल बेटो आबि जाइ छनि, इहो आबि जाइ छै। ये तब निकम्मे है, कहैत कहैत तऽ थेथर भऽ गेलियै हम। सब नहि करै निकम्मे, काम, निकम्मा छलन तऽ किया नहि जहर खुआ कऽ मारि देलखिन? ओकरा चक्कर में किया हमरो बियाह बदनामी केलखिन? होया। ये गांव घर में अहाँ की गांव घर में तऽ एते लोक हमरा ताना मारे है कि बुझे चलल नहि जाय। ताना मारैया, ताना मारे के ओकरा इलाज छै ओकरा? ला ला चूरे तूरे तऽ फाँकि ली कुछो ला। तऽ चूरो तूरो दै छियन, ठीक छै ने? भात बना देने छियन। भात है? हाँ, भात आ बथुआ के झोर बनेने छियै। तऽ तब कैला टेंशन होते भऽ रहल छी आ बुढ़वा के हेटक भऽ रहल छी? टेंशन ले, टेंशन लेब न से कहत न, लेकिन एगो बात इएह सोचथुन एना केना कतेक दिन दिन चलते से कहू। ई बात तऽ है। ये तऽ की चाहै छी कि बुढ़बो आ बुढ़ारी में जाय कतौ कतौ कमाइ है? तब की करथिन? जा इएह कहैके कमाइ मोन लेल है। जहन बेटा एहन छन तऽ बाप के कमाइए पड़तै। जेतै जेकर आ बेटा नौ एहन छओ करबै, बुझलियै? ये रोज तऽ नौ छओ जे करथिन तऽ हम कतऽ जेबै से सोचै छथिन एको बेर? नौ छओ के मतलब गाँव गला काटि देबै, कहलियै गला हम कतऽ काटि जेबै? देबै। जे नौ छओ के मतलब या उएह रहतै घर में या बुढ़बे रहतै। हाँ, तऽ तें ने हम कतऽ बौएबै? हाँ, एको रत्ती ओकरा छै फिकर? दिमाग अहाँके हम कहै छी का कहै छी काम करै लए। काम करे के बात नहीं छल। ई जे कहै छथिन आ कतौ भागेथिन कतौ जे करथिन कथी जाय लेल से एक बात ई कहो, ओकरा एको रत्ती फिकर छै जे हमरा माय बाप यऽ बूढ़ कि घरवाली यऽ कि किछु यऽ से? फिकर रहितै तऽ एते नौबते हेतै? एते नौबते हेतै ये? आ ओकरे देखियौ साथी संगति सब। नहि ओकरा छै आ हिनको नहि छनि, बुझलखिन ने? हिनको आब कोनो न। अथी हिनको बुढ़बो के इएह ओहिमे नहि बस। धकेल दियौ, बुढ़बो धकेलबै के। नहि। लोकक बाप के देखै छियै कतौ एक कट्ठा आध कट्ठा बेचो के दै छै बाप बेटा नहि निकम्मा यऽ तऽ कम से कम कोनो एहन बिजनेस खोलि दै छियै, तऽ बुझलखिन? जड़ि आब बुझलियै ने? जड़ि कमा आब कमा के न ई जे जमीन जथा बुढ़वा राजने से बेच बेच के खा। तऽ ककरा लेल अर्जने छथिन? एगो बेटा छनि, 10 गो तऽ बेटा छनि ने। हाँ, यही तऽ- रहतन तऽ ओएह बेटा तऽ भोगतन, उएह नहि रहतन बेच तऽ ओएह बेच नहि के भोगतन। बेच बेच के खाय ले, बेच बेच के खाय ले। खाली एगो बिजनेस के लेल रखू, ठीक छै ने? बहुत दिन भऽ गेल। हमरो बाप के एक एक कट्ठा जमीन छलै आ देखियौ हम खुद अपना बदलत कते हाँ, करै। तऽ ई कमाइ छलखिन तखन अपना बदललखिन। हाँ, तऽ ओकरा- लेकिन हिनकर बेटा तऽ ओहन नहि छनि, किया छनि? जे करतै करतै कहिया काम, करतै? बुझलियै? कहिया? कैसा करतै? ओ डेट लिख के दऽ देने छोरा या ल आइ एहि दिन हम करबा काम। लोकक बाप के देखथुन कतेक नहि बेटा हुन रहै छै, कते अथी करै छै, सहारा बनै छै, लेकिन एहि घर मे किछु नहि हेतै। होतै, से बुझै होतै, छियै टेंशन नहि हम। लिअ। ठीक छै ने? खाली आबत आ दऽ देबनि हम बना बना कऽ खाइ लेल आ गिरली हे दुनू हमरा बाप तऽ बेटा लगै बस। जे बनल है सेहो नहि देब हाँ, खाय लए। नहि देबनि, ठीक छै ने? नहि देबनि, जाउ निकलि जाउ, हमरा दिमाग नहि खराब करू। ये दिमाग तऽ बुढ़वा के खराब है। दिमाग मतलब हमरा ओहि से अपने बहुत छोड़ो ज्यादा दिमाग दिमाग करू खराब खराब है। करू आ अहूँ करू। घर में सब चीज अहूँ करे हरदम की कियाइत रहैये, अथी करैत रहैये, की कोनो किया गप छै? नहि छै। अब बुढ़वा चट्टेवा है ये हम जब टन दऽ चलि गेली ने जहिया तऽ घर तऽ बिलटि कते की कऽ दै छथिन, कते कर दै छथिन दऽ। से कहत तो। हाँ? छाँकि बन खाली से बुढ़वा कहै छाँकि। छियनि खाली तरकारी अथी बना कऽ दै राखू छथिन। अपन हाँ तऽ तरकारी। जाउ। अच्छा से थोड़ा लेट भऽ हाँ गेल। तऽ धमकी नहि दौ हमरा, ठीक छै धमकी ने? वाला है, एकरा कहियो। कतऽ गेल रही हम यौ? हाँ? पहिले गाँव में छलियै। गाँव भरि दिन गाँव में बौआएल से की हैत? हाँ, एक बेर हम कहलहुँ जे घरमे किछु तरकारी देलकौ नहि आनि कऽ कोइ लिख देलियै? तिख देलकौ कि नहि? हौ, केहन बात बजै छह? केहन बात बजै छ? घरमे नहि बनल है खाय लए, एलियै खाय लए नहि, जो जहाँ छली ने ओकरे तऽ खा लेबा। अब मतलब घर में खाना नहीं बनता? घर में कतऽ खाना बनतै? घरमे हे करै छै हमर तऽ खाना? मूड तते गरम हो मोन करो कि घरमे हम करै छै? फसरी लगा के लटक जैती, झूल खाना केना जैती। नहि बनलियै है? एक बेर हम कहलियै तरकारी आनि कऽ देने देलियै? हाँ? ये बिसरि गेलियै बिसर तऽ दालि अहीं भात बिसरै छियै? दालि दालि भात भात दालि बनबै। अहाँ कीन कऽ आनि कऽ देने छियै। बिसरि जाइ बोरा बोरा ताश खेलनाइ तऽ बिसरे नहि छी। खाली किछु कहथुन ने तऽ बाप रो बाप माय गे माय आइ देख कोनो बौआ, फुर्सते नहि छै। तोरा कारण जे है हमरो घर में बेइज्जत होया, कहिया कमी कमेबै हो, कमेबै, बुझलक? नहि, तोरा हाथ घर में न लकवा मारबे, झुलनी धऽ लेबे, बुझलही? ओ बात कऽ लेले नौकरी के लेल, बुझलक ने? तोरा सबके बोझ छियै ने हम हैं। कतऽ? कतऽ कतऽ? नौकरी के बात? दिल्ली जा रहल छी 15 तारीख के। ओहो। फेर आनि कऽ देथुन लोक सब पैसा सबसँ लऽ कऽ ऐंच पैंच। एके दिन एखन 15 के चलि डेट बनलै जेतै। हन। नहि दे, नहि दे, एहि बेर हम अपने पैसा जोगाड़ कऽ के अपने जायब। तकर बाद मनी ऑर्डर बस, भेज बस, बढ़िया हम तऽ कहै मनी छली ऑर्डर दिल्ली भेज। जेतन ने तऽ ओतऽ नहि किछु करतन नहि देतन पैसा ए, देखू कतौ जते जात ने ओते ढिंडोरा पीट के आ पितवा कहत नहीं जात नहीं जात तोरा सब सब दे- आइ घर के ने नाटके सएह भऽ गेलै बुझलखिन ने हम ही एतऽ हम ही जाइ छी किछु करऽ अहाँ ठीक केना छै ने की चाहै छी बुढ़वा मरे हौ कहलियै तोर बहु मरे कहलियै तऽ 15 तारीख के जेबै हैं ओतऽ जायत हँ, ओतऽ आरती गाछ उतारि लागल दियौ छै ओतऽ गाछ लागल छै जेबै आ तोड़ि लेबै आ दऽ देबै। हजे जात फिर घूम के आयत हौ नेंगरा के बड़का बेटा से बात कऽ लेलियै ओकरे जे जेहन छै ओकर बेटा छै गंगेरी भंगेरी देखथुन संगियो मिललै तेहन अगलगुआ के बात करै संगियो छै, मिललै हमरा तेहने नेंगरे के बेटा देखा। हँ जाय के हो दोसर नहि छलै चुपचाप जाइए बुझली